नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अपने। हाल समाचारक संग हम छी अक्षय। कहबाक लेल तऽ बिहारमे पूर्ण शराबबंदी छैक, मुदा अक्सर हाँ बिहार के विभिन्न कोनासँ खबर अबैत रहैत अछि जे महुरायल शराब पीलासँ, अर्थात माहुरवला शराब पीलासँ लोकक मृत्यु भऽ गेल अछि। एकटा एहने खबर बिहारक छपरासँ आयल अछि, जाहिठाम बीतल 24 घंटाक भीतर लगभग 10 गोटेक मृत्यु संदिग्ध हालतमे भेल अछि। जहरवला शराबक सेवन केलाक बाद एहिठाम जान जेबाक बात कहल जा रहल अछि। सबटा मृतक मसरम, इसुआपुर आ अमनौर के रहऽवला अछि। एकर अतिरिक्त किछु गोटे के बीमार होबाक सूचना सेहो भेटल अछि। जानकारीक अनुसार मसरक आ सीमावर्ती इसुआपुर के दोइला गांव में मंगल दिन राति आधा दर्जन से बेसी लोकक तबियत खराब भऽ गेलै, जाहिमे 7 गोटे एक के बाद एक लगातार दम तोड़ि देलनि। तहिना अमनौर के हुस्सेपुर में सेहो 4 गोटेक मृत्यु भेल अछि। एकर अतिरिक्त मढ़ौरा के लाला टोला में सेहो 1 गोटेक मृत्यु होबाक सूचना भेटल अछि। एहि सब लोकक मृत्यु जहरवला शराब पीबाक कारणे भेलैक अछि, एहि तरहक बात कहल जा रहल अछि। एखन धरि कुल 12 गोटेक जान जा चुकल अछि। हालांकि प्रशासन दिससँ एखन धरि एहि बातक पुष्टि नहि कयल गेल अछि, मुदा ई बात सत्य छैक जे बिहारमे जहरवला शराबक कहर रुकबाक नाम नहि लऽ रहल अछि। पछिला हफ्तामे सेहो मिथिला प्रक्षेत्रक वैशाली जिलाक महनारमे 3 गोटेक मृत्यु भऽ गेल छल आ आशंका ई छलैक जे ओहि 3 गोटेक मृत्यु सेहो जहरवला शराब पीबाक कारणे भेल अछि। तऽ ई एकटा बड़का खबरि बिहारसँ निकलि कऽ सोझायल अछि, ओहि बिहारसँ जतऽ पूर्ण शराबबंदीक दावा लगातार बिहार सरकार द्वारा कयल जा रहलैए, ओहिठामसँ लगातार ई खबरि निकलि कऽ सोझा अबैए जे जहरवला शराब पीलासँ अक्सर हाँ लोकके मृत्यु भऽ रहल अछि। हालक घटना छपराक अछि, जाहिठाम जहरवला शराब पीलाक कारणे 12 गोटेक मृत्यु भेल अछि। एहि तरहक खबर निकलि कऽ सोझा आयल अछि। हालांकि प्रशासन एखन धरि एहि घटनाक पुष्टि नहि केलक अछि। अपने लोकनि देखैत रही मिथिला चैप्टर। जँ एखन धरि हमर सभक चैनल के सब्सक्राइब नहि केलहुँ अछि तऽ एखनहि सब्सक्राइब करी, जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनियाक हाल खबरिसँ हम अपने के अपडेट राखि सकी। हाँ, हमर सभक फेसबुक पेज के लाइक आ फॉलो केनाइ नहि बिसरी। संगहि मिथिला चैप्टर के ऑफिशियल वेबसाइट mithilaChapter.com जरूर विजिट करी।